जीतू महन महाराज आजू छियै जितिया के पारन जीत महन महाराज आजू छियै जितिया के पारन गोर लगै छी जित महान पैरो पकड़ै छी जित महान महाराज मनसँ अहाँ आशिक दियौ जित महान महाराज मनसँ आशीर्वाद दियौ नौजा चढ़ैबै जित महान पारन करबै जित महान यौ जितिया पाबनि होए तई पूरा संतान के काया दीह संतान के काया दीह जित महान यो हर पुत्र रहत कल्याण। हाँ रे बाबू। कहलियो किया तू निपै छी अंगना में गे? बौआ रे जितिया पाबनि नहि केने रहियै? हाँ। तऽ ओकरे आइ पारन छियै। पारन में की होय एखन? बौआ आइ की हेतै, दू जगह जे छै से नौज काटि देबै। हाँ। दही चूड़ा के। हाँ। आ तब दालि भात तरकारी जेकरा जे जुड़ै छै से सब रंग के खाना बना कऽ आइ जे अच्छा। छै से व्रत तोड़ै छै आ खाइ छै। अच्छा तो एक मतलब आइ अपना अंगना में दालि भात तरुआ पापड़ ई सब बनतो ना? हाँ बाबू जेकरा जे जुड़ै छै गे से लाइ छै। रे बौआ भौजी सुतले है कन तऽ खाना के बनेती? की करबै ला आब जाने के तऽ ओहने हमरा पुतोह भऽ गेलै। सुतऽ दही पूजा कऽ लै छियै आ तब जाकऽ खाना बना लेबै खा लेबै। कहलै चंगेरा में सब तू सैतल छै। अपने छै ला बौआ हमरा ठाढ़ ई नहि चंगेरा होइ छै। गै? हाँ रे ला। अरे करबै। अरे अब एहि पर की करबी? बौआ रे दू जगह नौज देबै बुझलिही आ ओहिके बाद जाकऽ जे छै से खाना खेबै। अच्छा। हाँ तब ने जे छै से जितिया पाबनि जे सहल रहियै से व्रत ई देख कनी काल हम सुति की रहलियै तो ई बुढ़िया तऽ अंगना में नाटके करऽ लगलै। ऐ कथी है ये? ई हमर सामान किया लेलखिन? आँय ई तऽ हम छलियै ओरेने अपना लखिन है। कनिया छोड़ऽ तो। अहाँके सामान हमर बाँटल छै, ई की करै छियै? आइ सहल छलहुँ जितिया पाबनिके पारन छै तऽ नोज काढ़ऽ दिअ ने, अहूँ गोर लागि लेब। किया हम अपन नोज हम अपने काढ़ब आ अपना काढ़े के छै हिनका तऽ जाके सामान लाबऽ तब काढ़थिन, ठीक छै ने? ये एना किया बाजै छियै ये? कथी किया बाजै छियै? आँय? ने जितिया पाबनि केने छलै तऽ पारन करते नहि? हाँ तऽ अपना सामान लऽ के करू ना। ई हम ओरिया पोरिया के रखली तऽ बड़ चौतरी बका कोन दका घुसै के आनि लेली। किया अहाँ भीम छियै से? आँय? हम अपन पबनी के लिए अकेले नहीं तऽ अकेले करबै आब। काल्हि अकेले हम नोच करते रहियै। ई घर में छियै तऽ एहि घर के सामान से नहि करते हमर माय? खैर हमरे बेटा के ने आनल छै, आँय? दोसर कोई तऽ नहि छै अड़ोसी पड़ोसी आ दियादनी जेना अहाँ करै छियै। हिनकर बेटा के आनल छै तऽ कहू जे बेटा के अलग से आनि देतै, ठीक छै? हम नहि देबला छै अपन में से कुछो नहि। बड़ चौतरी भऽ गेल हम जितिया के पालन करलस सब सामान ओरियाल परियाल में हमर सामान में हाथ नहीं लगावत कह दै छी हिनका हम। अहाँ के सामान अलग है कौन हमर माय के सामान अलग रहता है। हे जीत महान भगवान महाराज बातो जब हम जब माफ बाजै करबै। छी ना अहाँ तऽ कथी अलग नहीं है? आँय हे जीत महान भगवान अहाँ माफ करबै। केहन हमर बेटा पुतोह भऽ गेलै, केहन कुलक्षणी हमर पुतोह भऽ गेलै जे बात नहि मुँह हमर सम्हारि के मानै छै। बाजत कुलक्षणी कहाना। ठीक है तू कह। नहीं एक नंबर के मनहूस या हम कहाना कुलक्षणी छी। चुप हमर रहू मतार के चमचा, चुप रहू जाके लाके दियौ सामान मतार के, ठीक है ना? किया हमर भाय आनि के देलकै तऽ खराब हो गेलै? नहि ओहि लए अहाँके तऽ हम छै है कन हमर भाय नहि हमरा माय के बेटा नहि है कन उ की? नहीं मुंह लगा बाबू छोड़ दो। खैर ओकरा वएह बुद्धि छै भगवान देने। आ उएह जे छै से कैची कट वाला दिमाग छै। हमरा दुष्ट ल छै। नेप नहि चुआबत, नहि चले वाला है हिनकर तऽ, ठीक छै? जाउ छै एतऽसँ, अपना सामान ओरियाबत करत अपन पारन, हम अपन पारन अकेले करब। हे जित महान भगवान, हे दाता दिनकर, सात गो दुश्मन के एहन बेटा पुतोह नहि दिहे। जे व्यवहार हमरा साथ कर रहल छै से किनको साथ नहि करे। कथी करै छी साथ व्यवहार? हम कथी करै छियै? से तऽ देखबे करै छी। तऽ कथी करबै देख कऽ? देखबे कथी करै करबै? देखबे करै छी कहाँ। केना केने रहे हमरा माय के उल्लू दुतू का, हर हमेशा केने रहे आ हर हमेशा उल्लू दुतू। बड माया लगे तऽ किया नहि सब सामान आनि कऽ दै छियै? आँय? ये कमेबै तऽ देबे करबै। बजला बुढ़वा जी का बजै छी अखन ते सँ कमेबै देखबै तऽ देबे ने। करबै। कनिया, इहो तक रह दियौ। ये नहि किया? ई वाला रह दियौ ने ये। जाउ छलो सँ कहना रह दिए, बड़ चौतरी कहलकै जे केहन भऽ गेलू अहाँ ये, केहन भऽ गेलू? देखै नहि छियै? केहन समय आएलै, पुतहु हमर बीराना भेलै। किया हो जीत महान, अब नहीं दुखवा सहलो जाय छै न हो जन। केहना समय आएलै, बेटा पूत बिराना भेलै। किया हो जीत महान, कोना हमे करबै जितिया के पार न हो रे। ना। बड़ दुख है, बड़ दुख कौन है। चुप। चुबै हा। ना, नहि कान। ओइ माय के चमचा, नहि कान नहि कान करै छियै, जाके कहियो ओनी कनतै अला हम पूजा पाठ करै छी। किया ठीक है? कानते नहि, ओकर अंगना नहि है कानते। कहियो साइड में जाके तो कोना पकड़ के कनतै, बीच में आबै कनै। जेना लागे हिनके बाप के है अंगना तने। ए बाप पर नहीं जाओ, एक बीता के हाँ नहीं ठोठरी पकड़ के खड़ा रगड़ देब हम से, ठोठरी पकड़ के रगड़ देखिए देब। ने रगड़ के कनी। बौआ। नहि कान। अब हम कोना करिए जितिया पाबनि के पारन? जब तक नौज नहीं कारबे बाबू, तब तक तो हम एको चुरु पानि नहि अंजल कर सकै छी, नहि मुँह में लऽ सकै छियै रे बेटा। जाके मर जात। आइ हम जितिया पाबनि के लिए यही संतान के लेल, यही बच्चा सबके लेल, जे हमर बेटा के कोनो बेर विपत में जितमान बचा के लैहा, बिगड़ल काम में हुनका काम में बनैहा और जिंदगी बनेने रही हमरा बेटा के, संतान के। ओते घौना नहीं पसारत। और संसार में हर माँ जे छै से जितिया पाबनि अपना संतान के लेल करै छै। आइ हमरा कोन जन्म के एतेक परीक्षा जाचना छै जित महान भगवान, नहि कान। जितमान महाराज? नहि कान माय, नहि कान। की करबी आब लोन लेके, की करबी माय? खैर बाबू, किछु ने किछु लऽ कऽ तऽ हुनकर हम नौज कारबे करबै, ओहिके बादे हम लेबै पानी मुँहमे। जय हो जित महान महाराज। सामान ओरिया के राखत से नहीं होत। कहलकै नहीं केल दल धाय के नाम भौ जाय के सेहा पैर ओरिया के हम धो देले, चौतरी भऽ के चलल पूजा करेला पूजा। भऽ गइल से की हम की भेला? बौआ। की? गेलियै चूल्ही तर तऽ एगो या बसिया रोटी भेटलै, यो रोटी टटायल बटा। ऐसे देबी न बेच। बौआ, ई सब हमर जे छै किस्मत के जो छै लिखल छै ई, तऽ कतऽसँ हम लेबै दही चूड़ा चीनी के नौज काढ़ै लए रे बाबू? हे जितमान महाराज। छोड़ दिना, भैया एतऽ तकर बाद हम कहै छियै सबटा बात। कथी कहबै भैया के से? कथी कहबै? आँय? कहबै नहि? कहो ये कहा ना भैया के। हे जीत महान महाराज, करे आ हमर जितिया पावन सफल करिए। जितिया पावन सफल के करिए। पारण आ क्या क्या बजने आता तखन छै क्या कहि क्या दै छी, छोट मुँह बड़ी बात, बेसी फटर फटर नहि करू, नहि करू जीत फटर महान फटर। महाराज, हम क्या करब फटर फटर? गलती सलती हम माफ करबै। जे हमरा जुड़ल ताहि लऽ कऽ अहाँके हम नोज कारलहुँ हन, अहाँ हमर माफ करब। हम अहाँसँ इएह प्रार्थना विनती करै छी जीत मोहन महाराज, जे हमरा पुतहुके कोखिमे संतान होय छोड़ना और जतेक हमरा सताबै छै ओते ओकरो होय, ओकरो होय। होबे करते संतान हमरा, ई नहि कि नहि होते। अरे वाह मैं गे, की हम देख रहल छियौ? की देखबा? ई दू की जगह देखबा? पूजा भऽ रहले हन आय। मैं जितिया पबनी केने छलै तऽ पारण करते नहि अलग से? ये बेटा, तू अलग से किछु नहि किया देखली। करते रे? सब सामान खरीद के हम एक जगह लायल छलियै जे एक जगह पबनी होते, लेकिन हाँ, एतऽ तऽ- दू जगह देख रहलियै। एक जगह पबनी होते तऽ एक जगह पबनी हम करबै कि ने आय? अरे लाल छला खरीद के तऽ बहू के नहि देने छला, मैं के नहि नहि आय। अबे बहू के देलक, बहू अबे मैं चलबै छलै, बहू तोर छीन लेलका। है तू बता छ रे, बहुत फैसला करते हमार। पूछक हम हम सबटा सामान एक जगह खरीद के देन छलियै जे पबनी एके जगह में करते खाली। ये के कहलक हम अहाँके? धोछिया जरा पबनी करब, धोछिया जरा हम चढ़ाएब, अब ओकर चढ़ला पर जब गोर लागल हम। आय मौगी, लब लब नहीं बाज। कथी लब लब ने बाज? के कल को अलग से पूजा कर लगे? के कल को? हम केकरा से पूछ के करे? अपना मर्जी से केलिए पावन करबे हम, त हम नहीं चढ़ेबै आय। अहाँ लाइफ के देली से हमर भेलै। घर में धोछिया जब के नहि। गार्जियन ऑलरेडी पूजा करे ला तैयार है, तोरा केना जरूरी हौ? तो ऊ करते अपना ला, हमरा ला नहीं। देखियो, और हम करबै अपना ला। अखने ही अपना तोरा पर आबि गेल। भैया, एगो बात तोरा बतैया आय, मैं देखा कथी के न बेदलकै। हाँ। कथी के देखक न, रोटी के न बेदलकै आय। तू यहाँ बुझाक, जकरा घर में दही चूड़ा सब आयल रहते उ रोटी के न बेच देते हो? ये तोरा की करना होगे? की कथी? करना हो घर में? कथी की करना है? हम जब पबनी करते हम नहीं अलग नहीं करबै। तोरा कहल क्यों क्या कहला पबनी? अरे हमरा के करते? हमरा बुद्धि नहीं है, के कहते हमरा? अखन हमर गार्जियन घर में जिंदा है तो जे पबनी करते से करते गार्जियन। तो अहाँ के कहे के मतलब कथी? जे जे बुढ़िया बुढ़ोरे कहते विवाह विवाह करबे हम क्यों? मार गया यार, यार मारा। मारा के धोचिया, के धोचिया, तोरा कले का ठंडक मिल मिल, ठंडक। केकरा कहली? बौआ। केकरा कहली बुझौ? सभी धोचिया के करे। छोड़, छोड़ लगे। सब एकरा चढ़ला बरला पे करे छिया। मुंह के खुला महा के कहला पे करबे सब है। नहीं रह के हमरा ई घर में नहीं रह के। की बुझा रहलो की? रहब मत रे के लका, नहीं रहब हम ई जरा घर मत में। घर में चलब गे आय। बौआ, एने सुन, आ जितिया पाबनि के पारन छी, एना हर हर खटनन कर नहीं, हर हर खट खट कर मार पीट गे नहीं कर। गे धोछी, चुप तू, सब पे तोरा लगाइल हो गे मार गे। चुप ले, चुप ले। मारे खाली मारे जा। चुप ले गे। रह धोछिया के लगा रह तू। ये अपने मने घर में का भी आय? एना नहीं कर। सुधार तऽ देबौ हम। कहावत में छै जे माय ताके अंतरी आ बहु ताके पोटरी, तऽ बाबू जे कहै छौ से कर आ घर नहीं परिवार मैं तू शांति बात नहीं हो। बुझबीही। जते कोगरा जे चढ़ेबै ना ओते उ कपार चढ़ के नाचतै, बुझली? ओते चढ़ो बढ़ के नहीं रखे चाहे पुतहु के, बुझौ? तऽ अपने मने अलग अलग पूजा पाठ शुरू कऽ देलक। बौआ छोटका, गोर लगले है बौआ। तोहर कनिया नौजगार लखन, तू कनिया के साथे गोर फेन लाग। देखी, ई तू कथी तू बाजि रहली हन? हम कहै छी एक जगह पूजा पाठ होल तऽ फेर तोहर कनिया केलकौ हन, ई कोन बात बोल छगे? यहाँ सूखल रोटी चलेते हो आय। अरे हम कहाँ गोल चढ़बे ला? एतऽ आके चूड़ा दही एतऽ रहो मताई रे के लगा रहब, हमरा खोजे नहीं अब जिंदगी में, कह दै छी। जो ना तू, जो ना गे। सब तोरे करनी हो, सब तोरे जो। करनी। हम उमर दबा नहीं छी, कहियो खोज नहीं सकै तोरा हम। जो बाप के दाढ़ी नहीं पिया तू। अरे बौआ, अरे घुरा ले ने कनिया के। नहीं नहीं कर, बहुत मन बढ़ गेले हन, छोड़ दे ओकरा। ओकरा जे जे मन कहे से कह दी, बाप के देरी पर रहते आ जे जे करे से जे करते अपन। यहाँ आकर नवेद कर न, तू तो बात के अर्थे ने छे। उठ मैं उठ। जब भैया कहो कतौ उठ। पायन के समय भागल जाय है या उठ। घर में गार्जियन रहते तैयार पूजा करे ला आ पुतोह कहते नहीं हम अलग करब अपना स्या के चलते चढ़ बढ़ के बसते तऽ हम बजे देबै जदी का जखने जे 15 दिन रहते ने बाप के देरी पर क्या तब पता ठेना लगतै। बेच का गे मैं पारन में दू ठाम काढ़ै छै बाबू। पारन में दू ठाम? हाँ। आ ई तेसरा क्या देली? एगो भेलन जितमोहान के। हाँ। आ एगो भेलन पितृलोक के। ओ आ ई? आ ई जे छै से एहिठाम सब उसरैंग कऽ आ तब जे छै से खैबै। ओ ई वाला खाय वाला है ना? हाँ, ई खाय वाला छै। ठीक। भैया जते कहैत रही तते बात के जे बुझैत नहीं रहल, अपना मन से लगल घर में अथी करे। छोड़ा ना अब। की गबा कहै गबा। छै रे? आँय? देखा देखो, अब तीन टेना चढ़ेल के अन में नबेज देखे चक। तीन ठाम ई नहि छै वाला में बौआ रे। चखेबै, ई वाला में छै। हाँ। हम्म। जय हो जितमोहन महाराज, जय जितमोहन महाराज, जय पितृलोक। हमरा घर परिवार अहाँ शांति रखने रहबै और हमरा संतान के अहाँ जे छै लंबा जिंदगी देबै। कोई बेर विपत्ति में अहाँ जे छै से उगारि के लेबै, बचा के लेबै, रक्षा करबै, रक्षा करबै। जय जितमोहन महाराज, जय जितमोहन महाराज। जय हो जितवाहन महाराज। जय। हमरो रोजी पूंजी में बरकत दीहा ताकि अहिना दनदनाइत रही आ नीक जकाँ जे है कमाइत रही। जय हो जितमान महाराज। हमरा पढ़ाई में मन लगे हो, हाँ, ताकि हम पढ़ी खूबे मन दिल लगा के। जय। एना के गोर लाग बाबू, एना के। जय जितमान महाराज। जय जितवाहन महाराज। जय जितमान। जय हो जितमोहन महाराज। अब दे। आब हम दे। पारण करि रहल छी। ले बाबू। ला। हमरा भऽ गेलै। हाँ। हम्म। खा। जय हो जितमान महाराज, जय हो। गोल लगै छै तोरा। नहीं नहीं, प्रणाम। हे भैया, चलि एला भौजी? खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हम बेटी के समझा बुझा देलियै है ना, आब गलती नहीं करत। अरे हम ओहन बाप नहीं छियै कि बेटी गलती करतै आ गलती कऽ के बाप के दरवाजा पर दोकान रखि लेबै हम, से नहीं। हम बेटी के समझेले नहीं, एकरो दूगो बात कहि देलियै। तऽ रखतियै ने 15-20 दिन छबै। नहि। कतऽ से भागल छल नहीं नहीं बेटी अहाँके? हम कतरा रखबै? अहाँके कनिया, अहाँ मारू पीटू, अहाँके फर्ज होइया। अगर गलती करतै तऽ आ ओहि गलती पर पर्दा डालबै तऽ और मोहन मोन बढ़ि जेतै। ठीक छै, ई बात बजै छथिन तऽ हम तऽ गलती माफे करै छियै, लेकिन बेटीसँ पूछथिन जे कखनो हमरा देखऽ नहि चाहै छै। आइयो जितिया पाबनिके पारण रहै, जब हम पूजा करै लए नौज काढ़ै लए बैठलियै तऽ कहलियै नौज काढ़ि लै छी, हमर पुतोहुओ गोर लागि लेतै आओर पारण कऽ लेतै आ हमहूँ जे छै से सब उसरैंग कऽ आ सबके गोर लागि कऽ सबगोटा प्रसाद मिल कऽ खयबै आ तब जितिया पाबनिके पारण करबै। हिनकर बेटी अयलनि आगूसँ छीन कऽ अपने जे छै से कहलखिन हम करब। बुझियौ तऽ। आ एक से जे छै से गारि दिअ लगलखिन। हम एना एक कहियै। जगह सामान खरीद के आनि देलियै अगर नीक लागै जे छौ पूजा एके जगह हाँ? होतै। नहीं बाबू। इएह संस्कार हम सिखेने रहियै तोरा। अब सब काम माया करते, सबटा पाबनि तिहार माया करते और हम कुछो नहीं करबे। जहाँ कहथिन माया हम वएह करबे। हमरा माफ कर देथिन माया, हमरा से गलती भेलै। अब जे भी पाबनि तिहार होते सब यही करथिन, हम समझी? नहीं करबे। हमहूँ माफी मांगै छी। आब हमर बेटी कोई गलती नहि करत नेमान, आब नहि गलती करत, बुझलियै? जब गलती के छाछ भऽ गेल तऽ आउ जल्दी छन गोर लागू। गोर लागि के। हाँ। सही कह। अनुशासना पालन कर। माय के गोर लागू। आइ दिन के बाद एहन गलती नहि होय के चाही। जे कहियो घर में ओतने बात कैल करिहे। आ प्रसादी खाओ। हे जितमान बाबा। ठीक है बाबूजी। माफ कर दियो। लिअ कनिया। खाओ। प्रसाद खाओ। आ झूठे के बिना मतलब के हरर खटखट हरर खटखट केला से की हैत? आँय? बुझलक नहि सुझलक एतऽ से चलि देलक मुँहा ठुट्ठी कऽ कऽ। आब गलती भऽ तऽ गेलै, मान लिए तऽ। हाँ। आइ के बाद एहन कहियो नहि होतै। बाबूजी, घर वाला जे कहू वएह बात दिमाग में रखिए। अब अहाँ रहू, आइ भरि आइ बनतै खाना सब ना, तकर बाद खा के जाब एके बेर। बौआ, नहीं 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 रहब, हमरा बहुते काम या घर पर। देखलिए सास खराबर बाबू, आइ कते बड़का जे बात हमर कनिया जे घर में टंटा कऽ देलकै, एहन बात नहि हेबाक चाही, बुझलहुँ कि नहि? रे पर परिवार में रहै छी तऽ अपनो कनिया के जे है लोक समेट के रखै है, जे गलत बात किया बाजै छी? माय छै, जन्मदाता है, ओकरो साथ में राखू और पत्नियों के साथ में राखू। लेकिन पत्नी गलत बात बाजि रहल हन तऽ ओकरा समझैयौ बुझैयौ, तब जाकऽ परिवार नीक जकाँ चलै है। आ हमर ससुर जी के देखियौ केहन व्यवहारिक लोक छथुन, जे बेटी एतऽ से भागि कऽ गेलै लेकिन ओकरा समझा बुझा कऽ फेर एतऽ ससुरारिके दऽ गेलै। तऽ एहनो पिता हेबाक चाही जे बाल बच्चाके बात पर नहि गेलै आ ओकरा समझा बुझा कऽ अपन रास्ता घरके देखा देलकै। तऽ एहन विचार हेबाक चाही। तऽ जे गलती हमर कनिया केलथि हन, एहन गलती अपने सब नहि करब और नीक जकाँ परिवारके देखरेख करू और माय बापके सेवा करू।